छियौ? ए, की करै छी हमरा अंगना? अरे कुछ नहीं कर रहा हूँ, बस सांप पकड़ रहा हूँ, और क्या कर रहा हूँ। साँप पकड़ै छियै? हाँ। की करै छलियै एहिमे? अरे सांप पकड़ रहा था। अरे ये आवाज तो जाना पहचाना लग रहा है। हमरो तऽ सएह बुझाइए। हाँ, ये तोहर घर चकमकसदपुर स्कूल में पढ़े जाए छली, तोर सोना नाम हो ना? हाँ। हमरा चिल्ली ही? कनी कनी चिन्है छियै। हम छियै मंगला। अरे मंगला? हाँ। गे माय, गे माय, अरे ई तू कथी भेष बना लेली हन? की करती की पहले बता, हमरा पास कोनो रास्ता छलै? तू तऽ हमरा छोड़ि के तू दोसर से बियाह कऽ लेलही, एको बेर हमरा बारे में सोचलीही जे ओकरा दिल पर की बीतते नहीं बीतते? एहिमे हमर की कसूर छलै? अब हमर माय बाप कह देलकै तऽ मायो बापके तऽ मान रखऽ पड़ते रहै ने। तू ही कह जे माय बाप छोटगो से पैदा कऽ कऽ पोसलकै पाललकै, हमरा लए की की सपना संजोगलकै, ओ माय बापके सपना केना तोड़ितियै रहै? लेकिन ई बता तू जे हमरा तऽ माय बाप शादी कऽ देलकै तऽ माय बापके मजबूरीमे हम ससुरारि चलि एली, लेकिन तू किया एहन भेष बना लेली? की करती किए बता, की करती किए? हमरो माय बाप सब बहुत कोशिश केलकै बियाह करे के, लेकिन हम कहलिए नहीं, हमरा दिल पर सिर्फ एकेटा राज केलकै हन, एकेटा राज करते, आ उ है सोना। सोना सिवा दोसर कोई नहीं राज कर सके हमरा दिल पर। ताहि दुआरे अभी तक हम कुमारे छी, हमरा पास कोनो रास्ता नहीं छल, ताहि दुआरे कहली कि हम इहे तांत्रिक बनि जाइ छी। नगर नगर गांव गांव जा जा के साँप पकड़ै छी, आ साँप पकड़ के हमर एकटा गुरु है तकरा दै छै, ओ हमरा पैसा दै है। मंगला, हमरा से जे गलती भेलो ताहिके लेल हम माफी चाहै छियो। हम नहि अरे जानै हम ने छलियै। तोरा माफ कर देबौ, लेकिन ऊपर वाला तोरा कहियो नहीं माफ करतो। तू हमरा दिल के साथ, हमरा जज्बात के साथ तू खेला सोना। नहीं, हम खेललियो तोरा जज्बात के साथ। अगर काश हमरा पता रहते जे सच में तू हमरा से एते प्यार करै छी, तू हमरा एते चाहै छी, तू हमरा खातिर कुछ भी करे ला तू तैयार छी, तो अपन जिंदगी तबाह कर लेबी, तो हम माँ बाप के बात नहीं मान के हम तोरा साथ चल जतियो रे। ठीक हो, तोरा जे मन है से तू कर, हमरा जते कनबे के हो तू कना। सुन ना। हमरा तू कनाबै छी कना देबौ गे, कसम तोरा तोरो हम भुला देबौ गे। हमरा तू कनाबै छी कना देबौ गे, कसम तोरा तोरो हम भुला देबौ गे। हमरा सनम तू देले धोखा, बुझ का भोला भाला गे, बुझ का भोला भाला गे। सुतल हमर आत्मा के तू जगा दे लगे, कसम तोरा तोरो हम भुला देबौ गे। हमरा तू कनाबै छै कना देबौ गे, कसम तोरा तोरो हम भुला देबौ गे। सुन ना रे, तू ई की कहै छी हमरा रे? भुलायल चीज के तऽ तू फेरसँ यादगार बना देलही। लेकिन खैर छोड़ ई सब, तोरा तर बजे के दिल के बात बाजे के बाजे के हमरा की मिलत बता? तोहर तऽ पत्थर दिल हो, पत्थर दिल, कहियो पिघलियो नहीं सकै हो। छोड़, हमरा जाय दे। तू केना ई बात हमरा काम समझै अपन छी जे करे हमर दे। पत्थर दिल छै रे? तोरा अपना सै के संगे खुश छै ना, बस भऽ गेलै। हमर केहनो स्थिति रहे कोई दिक्कत नहीं, हमरा जाय दे। सुन ना, सुन ना रे, कम से कम अंतिम मुलाकात तऽ कर ले। ए ए, के छी तू गला मिलै छी गे? के छियै ई? नहीं, ई हमर भाई लगते। तऽ भाई के गला मिलै छी? भाई से गला मिलै छी? ई बचपन में ना हमर भाई खो गेल छले। तो बहुत दिन के बाद आइ ई साँप खोजैत खोजैत अयलै तब जाकऽ हम पहचान लियै एकरा। तऽ बचपन में कथी खोइ के गेल हल्ला एकरा छियै तू यहाँ? मिल गेलै। अरे कथी के हल्ला होइ छै यहाँ? तऽ बहुत दिन के बाद भाई अगर मिले छै तऽ ओकरा से गला नहि लोक मिले छै। तऽ बैठा के ने घर में गला मिलते, रोड पर गला मिले छै, अंगना में गला मिले छै। जब हम अपन सही परिचय से ने बात करते, हम कहाँ चिन्है छी, तोर भाई छियै। अहाँ केना चिन्हबै? जब हम एते गो छलियै तऽ ई एतनी गो छलै तहिये ई खो गेल छलै। नहीं नहीं, एकरा अहाँ के लगबै? चिन्ह केना चिन्हलियै एकरा? बस हम एक साथे दुनू आदमी पढ़े लिखे छलिए, बुझलिए, गांव घर के है। ना ना, की करै छी? अरे। अरे एक साथ पढ़ै छी, तू अरे। भाई छियै, हमरा बुझाइ छै कोनो गड़बड़ी छै तोरा दुनू में। अरे सुन ने पहिले हमर बात। देखियौ, हम साफ साफ अहाँके बता रहल छी, एहन कोनो बात नहि छै, गलत संबंध हमरा दुनूमे कोनो ऐसन कोनो बात नहि छै। बस हम दुनू गोटा एक दूसरेके प्रेम करै छलियै, अहाँ से विवाह भऽ गेल, बस बात वहीं पर खत्म भऽ गेलै। हम अपन प्रेम बिन करै छी, बड़ प्रेम से बोलै छी, प्रेम करै छी। हम तोरा के बुझाइ छौ हैं? एक नंबर के ई छिनरा सपेरा छियै, बुझली? अंगने अंगने जा के एकर किरदारे वएह छै। देखियौ, एहन कोनो बात नहि, हम बीन बजाबैत बजाबैत साँप के खोजैत ओ खोजैत चलि एलियै साँप आंगन में। खोजैत खोजैत साँप नाथ गला मिलऽ लगै छै। इएह अंगना तोरा में अच्छा हम नहि बुझाइ छै, बहुत अच्छा बुझाइ छौ हैं? अगर अहाँ जानऽ चाहै छियै तऽ जानू, एक एक पल हम घुट घुट कऽ एकरा खातिर जिलियै। तऽ बाप कथी एकरे से बियाह कए देल तऽ हमरा से कथी लिखल कर? बाप के तऽ आँखि में अरहर जाली लागल है, तें नहि जाली लागल छै। तें घेट में घेट मिलैत रही। घेट में घेट मिलबै ने। हमरा खातिर अहाँ की कर सकै छियै, लेकिन ई हमरा खातिर सपेरा बनि गेलै। तोरा खातिर ई सपेरा बनि गेलो? हाँ। सार के मार के हम डकैत बनि जेबै, चल। हे, तोरा तऽ हम शुरुए से देखै छियौ छिनरपन घरे घरे जा करे के हैं, तऽ इएह किरदार रहै छौ रे। हमरे घरमे जे छै से बिल फोड़ै लए मिलै छौ आँय? बाबा, सांप जहाँ रहेगा वहीं ना सपेरा जाएगा। सबके घरमे साँपे रहै छै। हम जाइ छियौ छोड़ियौ, हल्ला सब करै लए।